एहि घटनाके सुनैवला हर ककरो आदमीके जे छै से गला भरि जेतै, आँखि नोरा जेतै। कारण एहि दुआरे जे जखन अहाँ किछु आओर सोचिकऽ रहैत छियै आओर किछु आओर भऽ जाइ छै तऽ एहने तरहक परिस्थिति अबैत छै। कोनो शब्द नहि बुझना जा रहल, कोनो शब्द भेटिए नहि रहल अइ। बस एकेटा अन्तमे इएह आग्रह करब, सब गोटासँ विनती करब जे जे परिस्थितिमे ई छथि ताहि परिस्थितिमे अहाँके परिजन केओ गोटा नहि अबैत आओर हमरा सबके एना नोरायल आँखिसँ कोनो रिपोर्टिंग नहि करब। एकटा बड़ पुरान लोकोक्ति अपना सब एहिठाम छै जे भावीके कोनो विनाश नहि छै, अर्थात सब चीज जनितो सब चीज बुझितो डाक पानिमे प्रवेश करैत छथि आओर ताहिके बाद हुनक टीक ओझरा कऽ जे छै हुनकर निधन भऽ जाइत छै। समय अपना अक्ष पर घुमैत रहै छै 24 घंटा आओर ओहिमे नानान तरहक लीला रचैत रहै छै, कतहु हँसी कतहु क्रन्दन। पौनामे छी हमरा सब, पौना ई एकटा गाँव छै अरेर थानाके बगलमे, बहुत हमरा लगैए जे 1.5 किलोमीटर 1.5 किलोमीटरसँ कम एकटा जगह छै जे मेन रोड जे बेनीपट्टी गेलैए ताहिठामसँ अन्दर 1.3 किलोमीटर अर्थात 1.25 किलोमीटरके आसपास कहि सकै छी। एहि गाँवमे एकटा घटना घटलैए आओर बड़ा मतलब हृदय विदारक घटना छै। कही ई जे एकटा बच्चा जखन 2 महीनाके रहै छथि, जहन ओ मतलब गर्भमे 2 महीनाके रहैत छथि तऽ हुनकर पिताजीके निधन भऽ जाइत छनि। ओहिसँ जेठ एकटा छोट मतलब जेठ एकटा भाय रहैत छथिन आ ई छोट, अर्थात ओहन जे बच्चा होइ छै तकरा अपना सबके मैथिलीमे गर्भ आन्हर कहैत छी हमरा सब। आओर ओहिठामसँ ओ बच्चा निकलि कऽ एहिठाम देख रहल छी जे ऊपरमे एकटा 2 मंजिल ततेक सुन्दर भवनके निर्माण भऽ रहल छै आओर 24 तारीखके घर डेरा छलैए होइवला, 24 तारीखके घर डेरा आओर 11 तारीखके जे छै से एहिठाम अपन बाइकसँ ओ रोड पर या फेर अरेर जेबाक लेल निकलैत छथि आओर ठीक एहिठामसँ 125 150 मीटर दूर निकलैत घरसँ एकटा एक्सीडेंट होइ छै आओर ओहिमे हुनकर निधन भऽ जाइत छनि। ओहिमे 2टा बात छै जे एहन तरहक बात आबि रहल छै जे सामनेसँ जे गाड़ी, ओहो मोटरेसाइकिल छलैए, ओ जे आबि कऽ हिनका गाड़ीके ठोकलकनि। कहल जा रहल छै जे ओहिपर जे व्यक्ति सवार छलाह है ओ दारू पीने छलाह है आओर हुनकर मोटरसाइकिल बेसम्हार रहलनि। हालाँकि ई तऽ अन्वेषणक विषय छै, पुलिस आब एहिपर शोध करथि, एहिपर तहकीकात करथि, जाँच पड़ताल करथि, मुदा जे वास्तविकता छै ओ वास्तविकता ई छै जे 24 तारीखके एहिठाम लाइट लागल रहितै, एहिठाम बाजा बजैत रहितै, एहिठाम उत्सव रहितै आओर ओ उत्सव छलै ओहन बच्चाके जे गर्भान्हर छलैए। आओर कहलनि हेँ, ई बगलमे मामा बैसल छथिन, एहिठाम पित्ती छथिन, किछु ग्रामीण छथिन, कहै छलखिन हेँ जे ई खत्ता छलै, पूरा गाँवक पानि एहि खत्तामे अबै छलैए आओर तकरा भरिकऽ ईसब महल बनेने छलए। कखनो कालके हमरा सब निरुत्तर भऽ जाइ छी आओर कोनो प्रश्न नहि रहैत अछि, कारण एहन एहन समयमे अहाँ की प्रश्न करबै जे अहाँ केहन छी वा कोन परिस्थितिमे छी। लेकिन ई जे एकटा एपिसोड भऽ सकैए, ई जे एकटा खबरि भऽ सकैए, ई कनि प्रेरक एहि दुआरे भऽ सकैए। पहिले कहलहुँ हेँ जे सबकिछु जनैत डाक सेहो पानिमे गेल रहैत, मुदा जँ मोटरसाइकिल पर बैसी तऽ हेलमेटके प्रयोग जरूर करी। कारण एहि दुआरे फेर कहि रहल छी जे मृत्युके कोनो भावीके विनाश नहि छै, ओ हेबेटा करतै, लेकिन तथापि जे छै से चीजके हमरा सब अपने जे साकांक्ष रही तऽ भऽ सकै छै जे कनेक्ट टाइल सकै छी चीजके। आ केना पता लगलै जे ई घटना एहन तरहक घटना भऽ गेलै? हमरा तऽ लेटमे पता चलल, हमरा तऽ 7 बजे शाममे से मोबाइलसँ न्यूज भेटल आओर कहबे केलहुँ एक दिन पूर्वे हमरा गामपर से आयल छलए। सुनलाके बाद तऽ कहिए नहि सकै छी, तऽ इएह पता लागल जे बाइकसँ गाममे आमने सामने एक्सीडेंट कऽ गेल आ एक्सपायर कऽ गेल। तऽ ई केना दिन नहि लगैए सुनैमे? ठीक छै, बाइकसँ चोट लगलै, कोनो हाईवेयो पर नहि छलै जे बहुत बहुत तेज रहल हेतै जे मतलब एहन एक्सीडेंट भऽ गेलै जे निधन भऽ गेलै, टाँग हाथ टूटि गेलै, इहो ई सब सामान्य बात छै, लेकिन एहन तरहक घटना भेलैए ताहिके बाद जे छै से की कहू, मने केना भेलै की भेलै तऽ आब ओ रहै तखने कहैत। अपोजिट आदमी तऽ भागि गेल, ओहो नहि किछु कहि सकैए। आओर मने बीच गाँवमे नहि रहै जे थर्ड पर्सन केओ देखलकै, कने गाँवसँ हटि कऽ रहै, बादमे लोक दौड़ल हेतै ने, तुरंत तऽ मानि लिअ ओहिठाम केओ नहि उपस्थित रहै, लेकिन लोक इएह देखलकै जे आमने सामने बाइक टकरा गेलै, जाहिसँ जे दोसर आदमी रहै तिनका सुनै छै जे एगो हाथ ताथ टुटलनि, ओ एहिठामके बासिन्दो नहि, एहिठाम ओकर सासुर रहै, ओकर घर राजनगर परिहारपुर छै। आओर ई जे छै से एकरा ऑन स्पॉट मानिके चलू जे एकरा पूरा फेस पोर्शन जे छै से थौकचा भऽ गेलै, थुरा गेलै, मने एक्सेस ब्लीडिंग भऽ गेलै। देखू, हेलमेट नहि रहलाके कारण जे छै से ई घटनाके एकर स्वरूप जे छै से एते विभत्स भेलै। एखने हालाँकि हम अबै छलहुँ हेँ तऽ एखनो दूटा बाइक इएह ग्रामीण एम्हरेसँ दूटा बाइक निकललै, ओहो सब बिना हेलमेटके छलै हे। ई जते गोटा ई एपिसोड देख रहल छी, वीडियो देख रहल छी, हुनका सबसँ करबद्ध जे छै से निवेदन, ई विनती, प्रार्थना कऽ रहल छी जे मोटरसाइकिल पर जँ बैसी तऽ हेलमेट लगा कऽ बैसू। अगर बढ़िआँ हेलमेट लेब तऽ 1000, 1200, 1500 मे बढ़िआँ हेलमेट आबि जाइ छै। हेलमेट एहि दुआरे नहि पहिरू जे पुलिसके हमरा चलानसँ बचबाक या पुलिस हमरा पकड़ि लेत, ताहि दुआरे, अपन सुरक्षाके लेल। कारण ई गलासँ ऊपर जकरा ENT कहैत छियै, जाहिमे अहाँके ई पोर्शन छै, ई पोर्शन छै आओर ई वाला पोर्शन छै, ई अगर अहाँके सुरक्षित रहत, ई अगर एहिमे चोटसँ अगर अहाँ बाँचल रहब तऽ इम्हरका ई सब स्टीलो तऽ स्टीलो लगा कऽ जे छै से एकरा दुरुस्त कयल जा सकै, लेकिन एहि सबमे कतहु स्टील नहि लगै छै। तैँ हमरा सबके एकटा ई सिर्फ और सिर्फ चेतनाके कारण जे छै से एहिठाम आबिकऽ हम एलहुँ हँ एक समाचार करैके लेल। कन्नाइ खिजनाइ ई ओ नीक बेजाय ई होइत रहै छै, ई हेबे करतै, कतहु घटना भेलै तऽ, लेकिन कमसँ कम एकटा जो हमर बच्चा गेलै तऽ अबैवला कएटा बच्चाके हमसब सुरक्षित कऽ सकी, ई मूल मकसद छै। पित्ती छथिन, अहाँ घटनाके दिन रहियै या फिर अहाँ बाहर छलहुँ हँ? नहि, ओहि दिन हम नहि रहियै, हम रातिके 11 बजे एलियै, हम पटना रहै छी। घटनाके समाचार हमरा 7 बजे करीबमे भेटल। हम अबैत रही गाँवमे, तऽ मुजफ्फरपुरके आसपास रही बसमे, तऽ हमरा ई खबर भेटल आओर 11, 10:30, 11 के बीचमे हम एतऽ पहुँचलहुँ। तऽ ग्रामीणके द्वारा आओर जे बगैर वगैरह लोग रहथि हुनकर सभक कथनानुसार जे ओ दारूके नशामे दुत सरोज शाह परिहारपुरवला मोटरसाइकिलसँ एम्हरसँ जाइत रहए। आ हमर भतीजा अंशु, आनन्द मोहन झा नाम छै, अंशु अंशु हमसब कहै छलियै, ओ पौना मोड़ परसँ अपना घर पर अबैत रहए। ओहि दरमियान महादेव मन्दिरसँ पूरब सड़क पर माने ओकरा जोरदार ई ठोकि देलकै। जे लोक कहै छै ओतऽ अच्छा नहि तऽ नहि छै, जे कहै छै से बुझि रहल छी जे अहाँके कहै छी। आर ओहिमे ओ मोटरसाइकिल पर हैंडल पर मुँह पटकेलै कि ओकरा गाड़ी पर पटकेलै कि रोड पर पटकेलै, ई पूरा नहि कहि सकै छी कतऽ, लेकिन ओकर न आँखि लगसँ लऽ कऽ आ मुँह तकक पोर्शन पूरा फ्रैक्चर भऽ गेल रहै, जे एलियै तऽ देखलियै। मतलब मानवतो मरि गेल रहै जे कमसँ कम उठाइयो के लोकोके कहिते, ककरो कहिते, एहन तरह घटना भऽ गेलै। जे ओ व्यक्ति माने मोटरसाइकिलसँ ओकरा ठोकि देलकै, ओ व्यक्तिके कहै छै जे हाथमे चोट छै, आब माने केओ ओहिना कहै छै, लेकिन ओ व्यक्ति ओतऽसँ मोटरसाइकिल छोड़ि कऽ फरार भऽ गेलै। तऽ एकर मतलब छै जे ओकरा चोट फोट नहि छल हेतै तैँ भागि गेल हेतै, मोटरसाइकिल ओ छोड़ि देलक, जे मोटरसाइकिल पुलिस सीज कऽ कऽ लऽ गेलै, मोटरसाइकिल दुनू लऽ गेलै पुलिस, लेकिन ओ भागयवला व्यक्ति तखन एकर मतलब छै जे ओ घायल नहि रहै, ओकर चोट फोट नहि रहै तखन ओ चलि गेलै, या ओकर जे सम्बन्धी रहै से ओकरा बचाव केलकै, से भऽ गेलै। तऽ ओहिके बाद रातिमे पुलिसके इन्फॉर्म केलियै तऽ कहलकै जे आब तऽ अहाँ हॉस्पिटलसँ आनि लेने छी, हम सुबह अबै छी। तऽ सुबहमे पुलिस एलै, देखरेख केलाके, देखला सुनलाके बाद FIR दर्ज भेलै। FIR दर्ज केलाके बाद फेर ओकरा हमरा भतीजाके पोस्टमार्टमके लेल लऽ गेलै। पोस्टमार्टम भऽ कऽ फेर एतऽ एलै, ग्रामीणके सहयोग, समाजके सहयोगसँ फेर ओकर अन्तिम संस्कार भऽ गेलै। ई एहन दर्द विदाग छै जे ओहि बच्चाके जन्म हमर भाय साहब जखन ओ बच्चा 2-2.5 महीनाके पेटमे छल हेतै तही टाइममे ओहो 10 दिनके मात्र बीमारीके अन्दर गुजरि गेलखिन। आओर ओहिके बाद एहि बच्चाके जन्म जनवरी महीनामे भेलै, 20-22 जनवरीके आसपास। आर 25 सालक अवस्था पूरा करैत करैत ओ एकटा अद्भुत बच्चा हमरा सभक परिवारके छल, जकरा पर हम सब पूरा परिवार माने नाज करै छलियै, गाँव समाज सब नाज करै छलै। ओकर व्यवहार ओतेक नीक रहै जे ओ गाँववलाके, घरके लोकके सभक जे छै से मुँह बोलिया बच्चा छलै। ततबे दिव्य सुन्दर ओकर स्वरूप छलै, ततबे ओकर बोली वचन छलै, ततबे नीक ओकर सब व्यवहार छलै। ककरोसँ ओ तू कहि कऽ बात नहि करै छलै, चाहे ओ कोनो व्यक्ति होइ। तैँ एहिके लेल हम चाहबै जे प्रशासनमे जेना रिपोर्ट कऽ देने छियै, प्रशासन कहलथि जे हम करब, तऽ ओ जे व्यक्ति जे एकरा ठोकि देलकै, मारि कऽ भागि गेलै, ओकरा उचित दंड, ओकरा ऊपर कार्रवाई प्रशासन जल्दी करत, गिरफ्तार करत, ओकरासँ पूछताछ करथिन, कार्रवाई करथिन, से हमर हुनकासँ आग्रह। जेठ भाय छथिन और चूँकि कहबे केलहुँ हँ जे 10 दिनके बाद एहिठाम हर्षोल्लासके समय रहतै, बड़ा गरीबीसँ बहुत नीचाँसँ ईसब ओहि जगहके भरिके एहिठाम तक अनने छलथि। अर्थात सब तरहें जे एकटा बिना पिताके जे पुत्र होइत छै, जे पिता कहल जाइ छै जे पिता और सूर्यके धाह जे छै से जीवनमे बहुत आवश्यक छै। कारण एहि दुआरे एहि दुनूसँ जे साया या एहि दुनूसँ जे अगर केओ गोटा मुख मोड़ै छै अन्हार भऽ जाइ छै। ताहि परिस्थितिमे एहि जगहके जगमग जगमग दुनू भाय अपना मेहनतसँ केलनि। अन्तिम की बातचीत छलैए जे केना काज करबाके, केना एहिठाम की सब करबाके? और जखन सूचना भेटल, हाँ दिल्लीमे छलहुँ, हमरा विघ्नेश कहलक जे हाँ दिल्लीमे छलहुँ हँ, तऽ सोचने रही ई बात तऽ सम्भवे नहि छै जे मोनमे एहन, मोन मस्तिष्कमे एहन तरहक बात एतै, लेकिन केहन समय छलै? दरअसल हमसब जे छै से 2021मे एहिठाम जे छै से घरके निर्माण शुरू केने रहियै और लगभग अहाँ देखैत हेबै जे 90% काज ऑलमोस्ट भऽ चुकल छै। 10% काज बचल छलैए जकरा बहुत जल्द खत्म कऽ कऽ जे छै से हमसब गृह प्रवेशके तैयारीमे छलियै। बचपनसँ हम अहाँके कतेक वर्णन कऽ कहू जे हमर सबके लाइफ बहुत स्ट्रगल रहल छै, बहुत मुश्किल और बहुत जे छै से दिक्कत कष्टके साथ हमसब अपन एजुकेशन पूरा केने छियै। और एजुकेशन पूरा कऽ कऽ जे छै से हम IT सेक्टरमे, हम छोट भाय फाइनेंस सेक्टरमे काज करै छलियै। लॉकडाउनके दरमियान जखन वर्क फ्रॉम होम या फिर गाँवमे रहऽके अथी भेलै, ताहि कालमे जे छै से हमसब एहिके प्लान केलियै जे घर गाँवमे होबाक चाही, चूँकि बचपनसँ हमसब घरके दिक्कतमे रहियै। 2018मे जे छै से हमर सबके घरारी क्लियर भेल रहै बाबाके इंतकाल भेलाके बाद, और तकरा बादसँ जे छै से हमसब प्लानिंगेमे रहियै जे करबै, लेकिन कतहु ने कतहु फाइनेंशियल कंडीशन ओतेक नीक नहि रहै छलैए। फेर जे छै से 2021मे पूरा प्लान कऽ कऽ जे छै से केलियै, चूँकि लगभग 25 वर्ष भऽ चुकल छै पिताजीके निधनके। और माँके हमसब जे छै से बहुत मुश्किलसँ ओहि दौरसँ निकालि कऽ जे छै से एकटा खुशनुमा माहौलमे एकटा खुशीके संग जीवन जे छै से शुरू करऽ जा रहल छलियै, जतऽ जे छै से आब हम दुनू भाय जे छै से घरके गृह प्रवेश कऽ कऽ फेर अपन अपन आगाँके जर्नी विवाह दान कऽ कऽ जे छै से एकटा खुशनुमा माहौलमे करऽ चाहै छलियै जे सब चीज छै, लेकिन तऽ ओ नहि भऽ पेलै। और सिचुएशन देख सकै छी, घरमे ओकर बहुत योगदान छै जे हम दिल्लीए रहै छलियै मैक्सिमम, ओ अहाँके पिछला 1 सालसँ जे छै से 10 दिन 5 दिनके लेल दिल्ली हर महीना जाइ छलैए। और बाँकी ओकर जे छै से 70-80% वर्क फ्रॉम होम रहै छलै। घर पर रहिकऽ जे छै से घरक काज देखैत, भवन निर्माणके जे बिल्डिंगके कंस्ट्रक्शन वएह देखै छलियै पूरा कम्प्लीट। अंतिम बातचीत कहिया भेल छल? अंतिम बातचीत 11 तारीख के ही हमरा 3 बजे में भेल रहे। दरअसल घटना से 1 घंटा पहले। दरअसल मैक्सिमम टाइम जे छै से वीडियो कॉलिंग या फिर एतऽ एना कऽ रहल छियै, एतऽ ई डिजाइन, एतऽ ई खिड़की, एतऽ एते नाप, एहि सबके मध्यमे एखन ई लऽ कऽ काफी बातचीत होइत रहै छलै, भाईजी एतऽ एना कऽ दियौ, एना कऽ दियै। तऽ हमरा अहाँके 2:30 बजेसँ ओकरासँ बात होइत रहै। 3:03 पर कॉल कटल छै। ओ हमरा कॉल लगमे एखनो मौजूद छै। ओ हमरा कहलक जे एना एना हमरा बैंक जेबाक यऽ, जे माँके ATM आयल छै, एक्सपायर भऽ गेल रहै, तऽ ओकर न्यू ओ घर नहि दऽ गेलैए, तऽ बैंक 4 बजे बन्द भऽ जाइ छै, तऽ हम एखन जाकऽ आनै छी, से हम एखन बादमे गप करब अहाँसँ। आओर वही ओ कॉल डिस्कनेक्ट केने छै। हम ओकरा जे छै से 5 बजेमे फोन केलियै जे माँके लऽ कऽ, माँके ATM लऽ कऽ एली या की भेलै। हम जे 5 बजेमे फोन केलियै तऽ फर्स्ट कॉल पर केओ रिस्पॉन्स नहि भेलै। दोसर या तेसर कॉल पर रिस्पॉन्स भेल छै, तऽ हमर पितियौत भाय शुभम छै जे ओतऽ रहै, ई कॉल एक्सेप्ट केलकै। हमरा कहलक जे एना एना भाईजी, अंशु भाईजीके जे छै से एक्सीडेंट भऽ गेलनि हेँ। आओर पीछासँ हम माँके कानके आवाज सनक सुनलियै, तऽ कनि मोन घबरा गेल। हम कहलियै माँ बुझाइ छौ सङ्गमे, तऽ हँ। हम कहलियै बात करऽ, तऽ फेर केओ माँके हाथसँ फोन लऽ कऽ आओर एकटा हमर सबके चचा छथिन सुमित चचा, ओहिठाम मौजूद रहथिन, हुनकासँ बात केलियै तऽ ओ कहला जे कोनो घबराके बात नहि छै, कनि हल्का चोट लागि गेल यऽ नाकपर, से हमसब एतऽ फर्स्ट एड करा कऽ आओर मधुबनी जे छै से फैयाज मेडिकल कॉलेज लऽ जा रहल छियै, कोनो टेंशन लेबाके बात नहि छै। ओ हमरा ई सब कहिकऽ सान्त्वना दऽ देलनि। लेकिन तथापि जे तकर बाद हम ई हमर मसियौत भाइवला मधुबनीमे रहै छथिन, हिनका हम जे छै से फोन कऽ कऽ सारा बात कहलियनि आओर कहलियनि जे एना एना अहाँ ओतऽ पहुँच जाउ जल्दी, जे एना एना अंशुके एक्सीडेंट भऽ गेलै, चोट लागि गेलै। दरअसल ई सब जहन रहिकासँ निकललखिन तऽ लगभग रहिका कॉलेजके पास वही नियर अबाउट जे छै से ओ दम तोड़ि देलकै। तथापि जे छै से ई सब हॉस्पिटल लऽ गेलखिन, फेर ओतऽसँ वापिस एलखिन। तकर बाद जे छै से 1-2 घंटा तक हमरासँ झूठ बाजल गेल, मतलब तकर बाद जे छै से सच्चाइ हमरा कहि देल गेल जे अहाँ जतेक जल्द हो सकै आबि जाउ, से अहाँके एनाइ जरूरी छै। हम बुझि गेलियै बातके। हमरा जे छै से तकलीफके सङ्गमे गुस्सो रहै जे के ठोकर मारलकै, के छलै, पुछलियनि तऽ कहला एना एना बात छै। तऽ हम कहलियै जे फायर करियौ, तऽ हमरा पुछला करबहक? हम कहलियै हँ हम करबै, फायर करबै। इएह बात छै। ओकरा बाद जे छै से अगला दिन हम 1:30 बजेमे एतऽ पहुँचलहुँ हँ, मॉर्निंगके फ्लाइट लऽ कऽ एतऽ हम एलहुँ हँ। तकरा बाद जे छै से पोस्टमार्टम भऽ कऽ ओहो आबि गेल रहै, जकरा पर जे छै पूरा जिम्मेदारी देने छलियै हम। हालाँकि हम जेठ जरूर छलियै, लेकिन एहि घरके एहिठमन खेत रहै पहिले, ओहि खेतसँ ई एतेक जतेक तैयार देखै छी ताहिमे ओकर 100% योगदान छलैए फिजिकली प्रेजेंट भऽ कऽ काज करबाबऽके लेल। बुझलहुँ, हम बस 2 महीना 1 महीना 3 महीना पर 10-5 दिनके लेल आबि कऽ देख जाइ छलियै आओर बड़ा खुशीसँ रहै छलै कि छोट भैयारी हमर काज करा रहल है। भैयारी जा जहिया कखनो ई घरके हम देखै छियै या देखबै, हमेशा जे छै से हमरा ओकर याद एक सङ्ग रहत। कोनो शब्द नहि बचि जाइ छै। आओर उम्मीद करै छी जे सिर्फ हमरेटा नहि, एहि घटनाके सुनैवला हर ककरो आदमीके जे छै से गला भरि जेतै, आँखि नोरा जेतै। कारण एहि दुआरे जे जखन अहाँ किछु आओर सोचिकऽ रहैत छियै आओर किछु आओर भऽ जाइ छै तऽ एहने तरहक परिस्थिति अबैत छै। कोनो शब्द नहि बुझना जा रहल, कोनो शब्द भेटिए नहि रहल है। बस एकेटा अन्तमे इएह आग्रह करब, सब गोटासँ विनती करब जे जे परिस्थितिमे ई छथि ताहि परिस्थितिमे अहाँके परिजन केओ गोटा नहि आबैत आओर हमरा सबके एना नोरायल आँखिसँ कोनो रिपोर्टिंग नहि करऽ पड़ै। हेलमेट जरूर लगाबी, अगर 4 चक्कासँ चलै छी सीट बेल्ट जरूर लगाबी। हेबाक जे हेतै सएह हेतै, लेकिन कमसँ कम आइ एकटा दोष हमसब ई नहि दऽ सकै छी जे हेलमेट पहिरने रहितै तऽ ई नहि होइतै। अपना आपके बचेबाक कोशिश जरूर करी। पाछाँसँ मायके रहि रहिके ओ वेदना जे छै से चित्कारके रूपमे अपने सुनैत हेबनि। लेकिन पिछला 25 वर्षमे जे 30 पतिके गवेलाके कतहु ने कतहु मरहब मानिकऽ बेटाके रूपमे अबै छलै, ओ एकटा एहन टीस भऽ गेलै जे आजन्म ओहि दर्दके जे छै से हुनका लऽ कऽ जाय पड़तै। ताहि दुआरे सब गोटासँ फेर एक बेर अन्तमे वएह विनती करब जे अपना आपके सुरक्षित राखू। 2 चक्कासँ अगर गाड़ी पर बैसी तऽ बिना हेलमेटके नहि बैसी, 4 चक्का पर अगर बैसी तऽ बिना सीट बेल्टके नहि बैसी, कियाकि मृत्यु हाईवे तक इंतजार नहि करैत छै। स्टेट हाईवे या फिर नेशनल हाईवे तक इंतजार ओ बीचमे सेहो भऽ सकैत छै।